सुख के सब कोई साथी होइ छै, सुख के सब कोई साथी होइ छै, दुख में कोई नहीं अपना छै, मतलब के दुनिया छै, मतलब के दुनिया। सही में कहल जाइ छै, सुख के सब साथी दुख में ना कोई। जब हम शरीर से स्वस्थ छलहुँ, 2 रुपैआ कमाइ छलहुँ, तऽ 10 गो दोस्त बहिन सब आबै छल, 10 भर से पूछै छै की चूना लाल, की चूना लाल। आ जब ओ शरीर से अस्वस्थ भऽ गेलहुँ तऽ एको गो दोस्त बहिन तक नहि घुरो के आयल कि की होइ हौ चूना लाल, नहि होइ हौ। डॉक्टर पास गेल छलहुँ, डॉक्टर लिख देलक हमरा ऑपरेशन। आब ऑपरेशन में 25,000 रुपैआ लागल, आ ओ पैसा के लेल केकरा केकरा लग नहि गेलहुँ मदद मांगे लेल। गाँव घर में पूरा बौआ गेलहुँ, पूरा बौआ गेलहुँ, लेकिन कोई मदद करे के लेल आगे नहीं आयल, कोई नहीं मदद करे के लेल आगे आयल। हाय रे मतलब के दुनिया, हाय रे मतलब के दुनिया। अब एकेटा है आशा सासुर पर, सासुर जा रहल छी दुनू प्राणी, देखै छियै सासुर के लोग सब मदद करैया कि नहीं करैया से नहीं जाय। भौजी मेहमान अहाँ दाइ अहाँ गोर लगै छी भौजी, गोर लगै छी। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। फोनो आर नहि केलियै, अचानक चलि एलियै, की बात छै? अचानक एलहुँ हँ। भौजी की बताबू अहाँके, हालाते हमर एहन भऽ गेल कि किछु कहलो नहि जाइए, अहाँ किछु कहलो नहि जाइए, शरम लागैए कि केना ई बात हम अपना सासुरके लोकके कही, केना कही। कोन बात है से बजबै तब ने। भौजी की कहू अहाँके, की कहू। अरे डॉक्टर के पास गेल छलहुँ, डॉक्टर हमरा रिपोर्ट में निकललै कि पेट में पथरी छै आ ओहिके लागि के ऑपरेशन करथिन डॉक्टर साहब। आ ओहिमे तऽ एगो दूगो रुपैआ से तऽ काम नहि हेतै, 25,000 रुपैआ मांगि रहल। तेहा के आशा में अहाँ लग एलहुँ ताकि हमरा 25,000 रुपैआ अहाँ मदद करू। लेमहान उ सब बात छोड़ू, आम दिया जे कहले छली 2 करेट उ लेके एलियै कि नहि? अरे 3 महीना से तो हम अपने एक तो बीमार छी और डॉक्टर साहब काम काज करे के लिए मना कऽ देलकै, कहलकै रेस्ट करिए, ताहिके लए के भौजी कोनो काम काज नहि अखन करि रहल छी। ओनाहितो एक बेर अहाँ मुँह से कहै छलहुँ नमान ई चीज चाही तऽ हम तुरंत नहि पहुँचा दै छलहुँ। उ सब तऽ ठीक है, अखन तऽ हमरो पाइ कौड़ी नहि है जे अहाँके हम मदद कर सकलियै। आँय 1.75 लाख रुपैआ हमरा अपने सोनरवा के दे के एलियै है गहना बनावे ला, नेकलेस बनबेबै हम अपना ला, बुझलियै ना? आँय आ 50,000 रुपैआ एहिमे कमे है। हम तऽ अहीँके फोन करे वाला छली कि पाहुनके कहि दै छियै फोन कऽ के कि 50,000 रुपैआ हमरा दे देथिन, तऽ अहाँ सब अचानक चलि एलियै है तऽ हम सोचलियै आब एतहि कहि दै छी कि हमरा 50,000 रुपैआके मदद कऽ देती रह। केहन बात कहै छी भौजी, केहन बात अहाँ कहै छी। आइए जकरा एते पाइ कौड़ी रहतै, एते बड़का बिल्डिंग रहतै, ओ हमरा से मांगतै रुपैआ? आँय, हम तऽ अहाँ लग एलहुँ मदद मांगे लए, ऊपर से और हमरे कहि देलहुँ, ऊपर से और हमरे कहि देलहुँ से 50,000 रुपया। अगर जे 50,000 हमरा लग रहितै तऽ आइ तऽ पथरी के ऑपरेशन तऽ करा लैतहुँ। देखियौ पाहुन, अहाँके हमर धन दौलत देख के ना अहाँके लालच बहरि गेलक, बुझलियै ना? जरूरी नहीं है कि पाई वाला रहे तो हमेशा इंसान के पैसा रहबे करे है, बुझलियै कि नहीं? ठीके कहै छथुन ना, कोनो खराब कहलखुन? हम कतेक आशा धरा के अहाँ लगन एली छलै जे हमर भौजा 25,000 अथी देबे करथिन तऽ ऑपरेशन हुनका भइए जेतै। आइए दाइ, काहे ने कल कमा के तऽ दैए 25,000 रुपया रहत तब ना हम देब, कि केकरो घर में चोरी जाके कऽ लू, डकैती कऽ लू, से कहू ना। कोनो अहाँके पैसा खा तऽ नहि जाइत रहै। अहाँके देबो केना करत कोई पाई कौड़ी? आँय अहाँ कमेबै खटेबै तब ना पैसा देत। जकरा जगहो जमीन रहे तकरे ना पैसा दै है कर्जा, से कहियौ ना। सही बात कहलहुँ अहाँ, सही आ बात वैसे भी हम अहाँके घर में ले जैती रह, अहाँके बीमारी भऽ गेलक हँ आ ओनाहु लोक सब कहे कि बीमारी छुआछूत वाला होइए, कोनो बीमारी रहे एक दूसरा के पटि जाइए। जहिया मन ठीक भऽ जायत ना, ऑपरेशन तपरेशन करा लेब, तहिया नीक भऽ जायत तऽ आयब अपना रहब, रहि के जायब, ओहि लए कोई दिक्कत नहीं है हमरा, बुझलियै ने? ठीक है, हम जाइ छी। चल जाउ सवेरे सकाल, ना रात भऽ जायत। हाय रे मतलब के दुनिया, एकरे कहल जाइ छै मतलब के दुनिया। जब हम स्वस्थ छलहुँ, 2 गो रुपैआ कमाइ छलहुँ, तब जे जे कहै छै सरोजनी, तऽ ओकरा हम पहुँचा दै छलहुँ। जे मुँह खोलै छल, ई पाहुन चाही, ई चाही, तुरंत आबि के दरवाजा पर पहुँचा दै छलहुँ आ एकटा रुपैआ नहि लै छलियै। आ तब मान सम्मान अलगे छै। अइ देखियौ, शरीर गिरल आ सब सब दिस से टारि देलक, कोई मदद करे ला नहीं चाहे। अब केना हेतै हमर ऑपरेशन से नहीं जाए। यौ, कह ने कानै छी? नहि कानू, भगवान बड़का टा छथुन, बुझलियै? जरूर कोइ ने कोइ मदद करथुन। चलू अपना गाँवमे, की करबै आब? नहि देथुन तऽ की करबै? चलू। बहिन। भैया, गोर लगै छियै। नीके रह। भौजी, गोर लगै छी। कोना कोना आबै के भेलै हो? कोनो खोजो खबर नहि, फोनो तो नहि केल हा। आय अचानक? की बतैयौ बहिन, किछु काजसँ एलियो हन तोरा लग। बैठ, बैठो भौजी। की कहियौ दाइ, हमरा पेटमे तऽ पथरी भऽ गेलै। तोरा पेट में पथरी भऽ गेल? हँ। कहिया से हो भैया? कहियासँ? 3 महीनासँ। 3 महीनासँ कोनो कामो काज नहि करै छियै। जे हो चौक पर दोकान खोलने छलियौ, आम बेचै छलहुँ, कटहर बेचै छलहुँ, ओहो सब सब छुटि गेल। और वएह तऽ हम कटहर के आशा से तकै छली कि आब हमर भैया कटहर लऽ कऽ एतै तब एतै, से तू एबे नहि कलह कटहर लऽ कऽ कहियो। कतऽ से बहिन, कतऽ से? 3 महीनासँ तऽ अपने बीमार छी, कहाँ से तोरा हम कटहर पहुँचा देती? हमरा ई बात पता नहि छल, ताहि दुआरे पूछि देलियै हन। ओनाहिते बहिन। कहियो फोन करबै तब ने बुझबै। की कहै छी भौजी, घर के काम काज में लगल रहै छी अपने, तऽ ननैद सब है ने, हँ। ओकरे सबमे लागल रहै छी, बिसराइए जाइ छी फोन ई करै नहि लए। ध्यान करै छै जे भैया भौजा हमर केना छै, नहि छै, कनि फोनो से पूछि लै छी, सेहो नहि। से ध्यान में नहि रहलै, ताहि दुआरे नहि हमरा पता चलल कि तोरा एना एना भऽ गेल। केना पता चलतौ? आ हम तऽ तऽ बताबियो बताबियो लए नहि चाहैत रहै छी, एहि दुआरे कि की कर कुटुम्बके ई बात बताबू? तऽ जब तोरा पेट में पथरी भऽ गेल तऽ तू ऑपरेशन ना करबै तऽ आबि कऽ की करै छह? इएह तऽ बात ऑपरेशन है। तऽ ऑपरेशनमे 25,000 रुपैआ डॉक्टर साहब मांगि रहल छथुन। ओ। अब की कहियौ बहिन, गाँव घरमे सबके कहलहुँ मदद मांगैके लिए, ककरा ककरा लग नहि गेलहुँ। एतऽ तक कि अपना सासुरो गेल छलहुँ मदद मांगैके लेल, लेकिन कोइ मदद करैके लेल तैयार नहि, कोइ मदद करैके लेल तैयार नहि। लास्टमे कहलहुँ, जाइ छी, हमर फोफी तऽ हेबे यऽ, अपना बहिन लग जायब, मदद मांगब, जरूरे हमरा मदद करत। ताहिके चलते बहिन एलियो हन तोरा ना, बहुत आशा और विश्वास के साथ एलियो। बहिन, 25,000 रुपैआ तू जे मदद कऽ देबै तऽ हमरा पथरीवला ऑपरेशन भइए जायत। देखो भैया, हमरा हाथ मुट्ठी तऽ नहीं है। हमरा तोरे मतलब बहनोई रखा है सबटा पैसा, और जितने भी पैसा हमरा पास दै है ना, गनि गुथि कऽ दै है, कियाकि तोरा तऽ पते है, ओ अपने ब्याज पर पैसा लगाबै छथुन। तब एकोटा पैसाके जे हम एम्हर ओम्हर करबै तऽ हमरा से हिसाब लेतै। नहि देबै हिसाब तऽ होला मारतै पीटतै। और वो नहीं तो ओ ओते ब्याज पर नहि लगाबै छथुन ने, 15 रुपये, 20 रुपये। तऽ तू ओते ब्याज पर अगर पैसा लिअ सकबो ह? और ओनाहि तो तोरा से हम केना ब्याज मंगबो? अपनो कनि खराब लगे है। तऽ अते बुझ कि हमरा से शायद नहिए भऽ पैतऽ। बहिन, तू ब्याजो पर हमरा अगर पैसा दै लए चाहै छै तऽ हम लै लए तैयार छी। की ये, ब्याज देबै ने बहिनके? भैया, देखो। देबै कैला ने? जब जिंदगी रहतै तऽ देबै ने। के भाय के भौजाई के नहि पहचानलक हन तऽ ई कोन बहिन भेल? ए देखियौ भौजी, एहिमे भाय भौजाइके बात नहि छै। अहाँ तऽ जानिते छी कि अहाँके ननदोसी मतलब पैसा ब्याज पर लगाबै छथुन अपने, और एकोटा पैसा हम एनी ओनी कऽ देबै तऽ हमरा से झगड़ा लड़ाइ करतै। तऽ अहाँ सबके नीक लागत अपने कनि कहियौ तऽ? हमरा हाथ मुट्ठी नहि है कि हम अपने मने दऽ देबै। गे बहिन, बेगरता पर तू जे जोगा देबै हमरा, आइ तोरा कोनो बेगरता लगतौ तऽ हम मदद कऽ देबो। हमरा आइ बेगरता लागल यऽ तऽ तू मदद कऽ दे। चाहे ब्याज लेबै तऽ ब्याज दै लए तैयार छियौ, ब्याज दै लए तैयार छियौ, लेकिन मदद कऽ दे तू। ई सब बात तऽ ठीक है भैया, लेकिन हमर घरवला पैसो ओकरे दै छै ब्याज ऊपरमे जेकरा आगे पीछे किछु रहै छै, लेकिन तोरा पास तऽ कुछो नहि छौ, तऽ फिर कथी पर देतौ पैसा और कथी पर हम दियौ? खबरदार, हमरा नहि चाही आब ओहन पैसा, ओहन पैसा नहि चाही। आइ गे कते निदर्दी बहिन भऽ गेला तू, कते निदर्दी बेदर्दी। भैया देखो, जे उ सुन हमर घरवला के से बाबू जे मरले श्राद्ध केलहुँ, दूर दूर ओहिमे बिका गेल जे किछु बचल छल। तोरा बियाह शादी धूमधाम से केलहुँ ओहि बेच के। खेती पथारी तऽ तोरा शादी विवाह में हमरा बिका गेल। आइ जे हम शरीर से गिर गेलहुँ, आइ अस्वस्थ भऽ गेलहुँ, तऽ तोरा लिए मदद मांगे लए तऽ तू एहन बात बतबे हमरा ना, एहन बात बतबे गे। अब तोहर रह दी बहिन, रह दी, हमरा नहीं दे, नहीं मदद कर, रुपया नहीं मदद कर। आ ये फोफी दा, कते आशा लगा के हम अहाँके दूरा पर आयल छलहुँ जे ननद हमर कुछ जरूर मदद करता। हमर नैहर गेलहुँ तऽ नैहरोमे नहि मदद केलखिन, आ गाँव समाजमे गेलै तऽ कोइ नहि मदद केलक। लास्टमे अहाँ लग अनलियै, अहाँ नहि मदद करै छी तऽ अहाँ पहचान नहि केली तऽ अहाँ की ननद भेलियै? मददो केना के कोइ करत? घरो घराज रहत नहि तब कोइ पैसो दी, ताकि अहाँ सब नहियो देबै पैसा कर लौटेबै तऽ घर घराज बेच के लोक वसूल लेतै, लेकिन ओहो नहि है अहाँ सबके पास तऽ केना के कोइ पैसा देत? अच्छा, यानी कि हम चोर बेमान हम नहीं जे तोहर पैसा हम पचा लेबो आ बेमानी कऽ लेबो नहीं गे? देखो भाई, हम एते हम सब बुड़बक गे, एते गिरल छी? आ तोरा ने मदद मांगे के लिए एलियो तऽ तू हमरा एते बात सुनेबे? हम पैसा देला तैयार छियै, लेकिन हमरा नहीं चाही। खबरदार, आइ तारीख के बाद हम रिश्ता नाता सबटा तोड़ रहल छी। देखो भैया, तोड़ रहल छी। तू बेसी बाजि रहल छ, हमरा मुँह से कुछ निकलि जेतौ। हाँ हाँ, निकाल ले, निकाल ले। आब की बेइज्जती कर दे चल तब बेइज्जती। चलिए चलू, नहीं ले के यहाँ मदद नहीं चाहिए हमरा। जाना तऽ जब समय गिरे है तब जाके अबै छै पैर पकड़े ला, आ नीक रहे तऽ कोइ देखुला नहीं अबै है के। नीक बात कहला पर छमय के दुनू प्राणी भऽ गेलै। बुझ, फ्री में पैसा आबै है तक हम छिड़िया दिए, बाँटि दिए। फ्री में कमाई हमर घरला पैसा बिना मेहनते के बात बजे है के। छोटा के दिमाग खराब कर देला हमर। पानी लो, पानी लो। की भेल यौ? कथी लए कानै छी? आँय? एगो बात पता ये अहाँके? आइ हमरा बाबूजी के याद आबि रहल ये, बाबूजी के बात याद आबि रहल ये। हमर बाबूजी ठीके कहै छल कि बौआ, किछु पाइ बचा के राख, बचा के राख, ताकि ऊ आगे दिन में तोरा काज देतौ। बेर बेगरता पर कोनो एहन मुसीबत है तो ओहिमे काज देतौ ऊ रुपैआ। लेकिन अपना बारे में हम कहियो नहीं सोचलहुँ, कहियो नहीं सोचलहुँ। दोस्त मई सर कुटुम्ब एहि सबमे तते नहि लीन भऽ गेलहुँ कि अपना बारे में हम सोचबे नहीं केलहुँ कहियो। बाबूजी के बात तऽ बिसरिए गेलियै, बिसरिए गेलियै। कखनो हमर बहिन के फोन आबै छल, भैया ई चीज चाही हमरा, ई चीज चाही, तुरंत जाकर अपना बहिन के इच्छा पूरा करे चला, पूरा करे चला। हम सोचे चलो हमर अपन ये, अपन ये। हमर बहिन है, सहोदर बहिन है, बहिनो है, सब किछु में साथ देलहुँ। ससुरारि से फोन आबै छल, सरोजनी कहै छल ई चीज चाही पाहुन, ओ चीज चाही, तुरंत जाके हम पहुंचा दै छलियै। किया? कियाकि ओ हमर अपन या सरोजनी है, सासुर भेल, नहि लऽ के जेबै तऽ की सोचतै। ओहिमे हम सबटा रुपैआ पैसा बर्बाद कऽ देलहुँ। आइ जब हमर बुरा वक्त भेल तऽ हमरा कोइ नहि साथ देलक, सब सब दिस से हमरा टारि देलक। कहाँ गेलै सर समझ, कहाँ गेलै दोस्ती भाई, कोई एक बार पूछैयो ला नहीं आयल। पता यऽ अहाँके? आ एगो कहावत ने छै जे कर भला तऽ हो भला। तऽ अपना सब जे भला केने हेबै ने तऽ जरूर भगवान भला करथिन, बुझलियै? जरूर भगवान उजाला करथिन अपना आरके, एते नहि घबराउ, बुझलियै? उठू सरिया के। गजब गजब के लोग बा जग में, स्वार्थ भइल समाज हो, दुख में कहाँ बा केहू संगतिया, ई दुनिया में आज हो। हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर तहर केहू साथ छोड़ देला, जब समय होला कमजोर तहर कोई साथ छोड़ देला। हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर त हर कोई साथ छोड़ देला, जब समय हो कमजोर त हर कोई साथ छोड़ देला। की भेल? लागै छै कि अपना घर में कोई घुसि गेलै। अपना घर में कोई घुसि गेलै? हाँ। के है? पता नहीं, लगले हमरा जे घर में घुसले है आदमी। सही बात कहलू। ये देखियो, ये कुंडी खुलल है कन घर के। खुलल छै ने? हाँ। कोई जरूर घुसले है। चलू तऽ देखै छी आखिर के है। ओना नहि जायब, हाथ में कुछ लऽ लिअ तकर बादे चलब। केहन बात करै छी, केहन बात करै छी? आँय, किया हाथमे लऽ के किछु जेबै? किया ककरो किछु बिगाड़बै? हम नहि ककरो बिगाड़लियै, नहि बिगाड़बै। ओ नहि कहै छी, सुनू ने, अगर कहीं चोरे उर होता तऽ ओ कहूँ चक्कू उक्कू आर रखने तऽ भैंक भाँक देतै। हाथमे कुछ रहतै तब ने ओकरो डर हेतै। की गरीब के घर में लूटे जाए? आँय, कोई चोरो चोहारे तऽ गरीब के घर में किया एतै? चोर बुझै छै जे कोन गरीब छै कोन अमीर छै से। नहि, चलू चलू, एक बेर तैयो देखै छी। नहि, कुछ लऽ ने लिअ हाथमे। ओह, देखियौ सटका उटका, देखियौ, ओना नहि चलू। धूत तोड़ के, अहाँ चलू ने। नहि नहि, सटका लिअ ओने से। आउ, उठू। कहै छी तऽ नहि सुनै छी। छोड़ू ने, अहाँ कथी लए नहि डराइ यौ, छी? हमरा डर लागैए, ओना नहि ने जाउ। आउ ने, आउ ने, आउ ने, नहि डराउ, आउ। अरे ककरो कुछ बिगाड़बै तब ने हमरा कोई बिगाड़त कुछो। आँय? ओ तऽ बुझलियै, चोरबा थोड़बे बुझै छै। के छी? के छी जे कोई भी छी सामने चलि आउ सामने चलि आउ एहि गरीबके घरमे की मिलत अहाँके की मिलत अरे एहि गरीबके घरमे तऽ दुखके सिवा कुछ नहि मिल सकैए अरे धने बीच लूटैके यऽ तऽ कोनो अमीरके घरमे जाउ ओकरा घरमे जायब तऽ धन दौलत बहुत चीज मिलत यौ की तरमे छै तरमे तरमे छै बुझियो जे ई के आदमी छै जे जे अपना घर में अचानक चलि एलै बुझियो कानि रहल है देखियो अजबे तरीका के कानै छै यौ देखू, अहाँके हम मारै लए नहि एलहुँ हन बाहर निकलू बाहर निकलू ना अरे नहीं किछु करब अहाँके नहीं मारब नहीं बाहर निकलू बाहर निकलू नहीं कोई मारत बाहर निकलू अरे कथी लए अहाँ चिंता करै छी बाहर निकलो एहि गरीब के घर में की मिलत से अपने घुसि गेलहुँ आँय एहि गरीब के घर में तऽ खाली दुख के सिवा किछु नहि मिल सकैया अगर किछु लुटिए के यऽ किछु चोरिए करे के यऽ तऽ अमीर के घर में जाओ जकरा घर में बहुते धन संपत्ति रहल ओतऽ जायब तऽ किछु हाथो लागत किया कानै छी अहाँ अजबे किसिम के कानै छी की भेलै यौ विचित्र हाल है अहाँके अरे की बात की बात किया कानि रहल छी हमर माय भौजाइ चाहे कि मार के जमीन जता सब हड़प ली बुझलियै ये एकर कहै के मतलब छै कि एकर भाई भौजाई एकरा मारि कऽ आब सबटा जमीन जथा हड़पि ली आँय। तऽ हम देखियौ एहन किया? समय एहन समय आबि गेलै जे भाय भाय के नहि चिन्है छै हाँ, बुझियौ दुनिया में केकरा चिन्हतै हाँ लोक कहै कन आन के आन दुश्मन होय लेकिन एतऽ तऽ देखै छियै भाइये भाई के दुश्मन भऽ जाय वएह ने मार के चाहै छै हम पूरा सब लऽ लिअ हम हथिया के दीदी मार मार के हमरा पागल बना देला आरती भाय हो जाइ छै सुनबै एक समय छलै कि राम लक्ष्मण जकाँ भाई भाई में मिलन रहै छलै आँय आइ केहन समय चलि एलै जे भाई भाई के चाहे कन कतल कऽ के अपन जमीन जथा हड़पि ली अब बुझियौ एहि बेचारा के पागल सनकल बना देलकै देखू भाई साहब अहाँ घबराउ नहि अरे घबराय कथी लए छी भगवान के घर में देर छै अंधेर नहि छै बुझलियै कि नहि अहाँके जरूर इंसाफ मिलत जरूर इंसाफ मिलत नहि कानू एते बुझियौ देखियौ तऽ एगो काम करब की ई मोटरी लिअ ई मोटरी हाँ, ई मोटरी अहाँ हमरा किया दै छी नहीं ई रख लिअ अगर ई मोटरी हमरा पास रहते ना तो कसाई हमर भाय हमर भौजाई हमरा से छीन लेत हमरा से छीन लेत आ रख लिअ रख लिअ कियाकि मालूम या की हमर माय हमरा मरत मरत एक बात कह के गल कि बौआ ई मोटरी राख ले बड़ दिक्कत में तोरा काम देतो और भाई हमरा चाहे छीन लिए एकरा नहीं आ रख लिया रख लिया हम जाइ छी हम जाइ छी जाइ छी बहिन जाइ छी जा यौ भाई साहब यौ ई मोटरी तऽ लऽ जाउ अहाँ अपन यौ बुझ यौ भाई साहब बुझी गई केकरो नहि छै कहाँ चलि गेलै गई तुरत कहाँ चलि गेलै यौ ई मोटरी अपना सबके थमा देलकै आ ओ निकलि गेलै हे यौ आँय खोलि के देखियौ ने कथी सब छै खोलि के हँ एगो खोलि के चलू देखै छियै कथी सब छै सही बात कहला गई कोन के एहिमे बम तम हेतौ उएह बात ने छै अगर खोल या तऽ कोन ठीक है देखियौ तऽ खोलि के रुक खोलि के हम देखै छियौ देखै छी ई कथी है गे? बम नहि तऽ छै यौ, कहूँ उड़ा नहि जाउ। रुक तऽ, देखै छी खोलि के, रुक। तऽ लोटा है गे? लोटा बान्हल छै, कथी छै एहिमे यौ? बुझियौ ये, ई तऽ पूरा लोटा में भरल छै खाली खाली पंसैया। पंसैये ये। बुझियौ ये। अयो, सब कथी लए निकालै छियै तऽ? बुझियौ ये, एहिमे तऽ खाली पैसा है ये। भरल छै लोटा। हे भगवान, हे भगवान, देखियौ कते बड़का चमत्कार भेलै अपना घरमे, देखलियै? हँ यौ, बुझाइ छै जे एलखिन छलए कोना देवता पितर जेना छलखिन। हम बुझि गेलहुँ, हम बुझि गेलहुँ, ई सब सब भगवानके चमत्कार छलै, ई सब भगवानके चमत्कार छलै। आइ देखियौ, अपना सब कते बड़का मुसीबतमे छलहुँ, केकरा केकरा लग नहि गेलहुँ हाथ फैलाबैके लेल, केकरा लग नहि गेलहुँ मदद मांगैके लेल, कर कुटमैता नहि गेलहुँ, दोस्ती महिम लग नहि गेलहुँ, कि सर समाज लग नहि गेलहुँ मदद मांगैके लेल, लेकिन कोइ मदद केलकै अपना सबके? कोइ नहि मदद केलकै। आइ देखियौ भगवानके महिमा जे कोन ने कोन रूपसँ एलखुन भगवान, अपना सबके मदद कऽ के गेलखुन, मदद कऽ के चलि गेलखुन। ताहि दुआरे कहल जाइ छै, केतबो मुसीबतमे रही तऽ हिम्मत नहि हारबाक चाही, हिम्मत नहि हारबाक चाही। भगवान अन्तो अन्त तक साथ दै छथिन, दै छथिन साथ। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै, आइ कते बड़का मुसीबतमे हम सब दुनू प्राणी छलहुँ, कते बड़का मुसीबतमे, केकरा केकरा लग नहि गेलहुँ हाथ फैलाबै लए यौ, दोस्ती मही कर कुटमैता सर समाज सब लग गेलहुँ मदद मांगैके लेल, लेकिन कोइ नहि मदद केलखुन। एकेटा भगवान पर भरोसा रखलहुँ आ देखलियै भगवान कोन ने कोन रूपसँ एलखुन आ हमरा दुनू प्राणीके मदद कऽ के चलि गेलखुन, चलि गेलखुन। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि भगवान पर भरोसा रखबै तऽ सब कष्ट टलि जायत आ हमरे जकाँ अहूँ सबके दिन बदलि जायत, बदलि जायत।